बागेश्वर धाम बाबा की। हुनकर एनाइ निश्चित छै जे छै से 21 तारीख 21 तारीखके बुधवारके। सर, एहिके लेल विधि व्यवस्था तऽ तन्दुरुस्त रहबाक चाही। नवटोली पस्टनके धरती पर अबै छथिन। जय मिथिला। अखन हम मधुबनी जिलाके राजनगर विधानसभा क्षेत्रके अंधराठाढ़ी प्रखंडके पस्टन नवटोली गाँवमे छी और अहाँ सबके पहिलैयो जानकारी देने रहौं यऽ कि 21 तारीखके बागेश्वर धाम सरकार अंधराठाढ़ीके पस्टन नवटोली गाँवमे औता और अहाँ सबके बतेने रहौं कि पस्टन नवटोली गाँवमे बागेश्वर धाम सरकारके परम भक्त श्री लक्ष्मीकांत झा जी सेहो छथि और विधायक जी, राजनगर विधानसभा क्षेत्रके वर्तमान विधायक जी रामप्रीत पासवान जी सेहो मौजूद छथि और हिनके से पूरा जानकारी लेब कि केना की व्यवस्था छनि, कियाकि बागेश्वर धाम सरकार के फैन फॉलोइंग अछि बहुत ज़्यादा है। तो सर, सबसे पहिले स्वागत अछि अहाँके। अहूँके और अहूँ चैनलके स्वागत करै छी। जय बागेश्वर धाम बाबा की। 21 तारीखके बागेश्वर धाम बाबा हमरा राजनगर विधानसभा के अंधराठाढ़ी प्रखंड के पश्चिम नवटोली गाँव में लक्ष्मी बाबू के एहिठमन आबि रहल छथिन। हिनकर घरेलू बच्चा के आशीर्वाद दिए के कार्यक्रम छै। एहि आशीर्वाद के क्रम में एहिठाम महादेव बाबा के मंदिर के निर्माण हेतै। एहि निर्माण के आधारशिला बाबा सेहो रखतथि और एहिठमन के समाज के अपना दू शब्द एहि सनातन धर्म के लेल सेहो बाबा एहिठाम लोकके सम्बोधित करथिन। इएह मुख्य हिनकर कार्यक्रम छै। तऽ सर, एहिके लेल विधि व्यवस्था तऽ तन्दुरुस्त रहबाक चाही, कियाकि बागेश्वर धाम सरकारके फैन फॉलोइंग बहुत ज़्यादा छै, तऽ कुछ नीको आदमी रहै छै आओर कुछ असामाजिक तत्वो रहै छै, तऽ ओहि सबके देखभालमे की व्यवस्था अपने रखने छी? एहिठमन पूरा प्रशासन जे हमर जिला प्रशासन अइ, D M, S P, S D O, D S P, हमर थाना प्रभारी, सारा लोकके ई बातके जानकारी छै। ई सब व्यवस्थामे लागल छथि आओर सङ्गे हमर जे अपन भारतीय जनता पार्टीके हमर पदाधिकारी कार्यकर्ता छथि, इहो सब एहि व्यवस्थामे लागल छथि। एहिके सङ्गे ई जे हमर गाँवके लोग अइ पश्चिम नवटोलीके पूरा ग्रामवासी बाबाके सेवामे रहतै आओर एहिठाम कोनो तरहक एहिमे व्यवधान नहि हेतै। सर, कतेक बजे औता? ई हिनकर कार्यक्रम छनि एहिठमन 12 बजे बाबा आबि जेताह। अखन हम लक्ष्मी बाबूसँ जानैके प्रयास करै छी। सर, अहाँके तऽ सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद एहि दुआरे देबऽ चाहै छी, मिथिलाञ्चलके पावन धरतीमे, ओहोमे अपना सबके जन्म स्थान पर बागेश्वर धाम सरकारके बुला रहल छियै। हुनकर परम भक्त पूरा परिवारो छियनि आओर परम भक्त पूरा दुनियामे छै, तऽ की कहऽ चाहै छियै? सबसँ पहिने अहाँके चैनलके बहुत बहुत धन्यवाद। दोसर शब्द जे अहाँ जे कहलियै ने जे हुनका बुला रहल छियै, तऽ बुला रहल छियै, खुद अबै छथिन आओर हुनका जतऽ इच्छा भऽ जेतनि तऽ ओ अपने आप ओतऽ पहुँच जाइ छथिन। जे छै से हनुमान जीके इच्छा भेलनि, बालाजीके इच्छा भेलनि आओर हमर धरती नवटोली पस्टनमे ई ताकत छै जे ओतऽ अबै छथिन, तऽ नवटोली पस्टनके जते हमसब छी, ग्रामीण छी, सब हुनका स्वागतमे तैयारीमे छी। चूँकि प्रोग्राम मतलब ओपन प्रोग्राम नहि छै, अपना बचबाके उपनयन छलैए फरवरीमे, ताहिमे हुनका अयबाक छलनि हेँ, कोनो कारणवश नहि आबि सकलखिन, तऽ एखन अबै छथिन। प्लस जे हमरा घरक सामनेमे शिवजीके मन्दिर छथिन, हुनको शिलान्यासके प्रोग्राम छनि, तऽ सेहो छै। प्लस जे हमर जे एखन गार्जियन स्वरूप विधायक जी छथि, हुनको बहुत, ओहो हुनकर भक्त छथिन आओर ओहो बहुत दिनसँ हुनका आग्रह प्रार्थना करै छलखिन हेँ, तऽ हुनको आग्रह प्रार्थनाके ओ स्वीकार केलखिन। ओहि क्रममे जे अबै छथिन, एक सङ्गे सब काज भऽ जेतै। मिथिलाञ्चलमे हुनकर पवित्र धरती पर पैर रखा गेलनि, नवटोली पस्टनके धरती पर पैर रखा गेलनि, राजनगर विधानसभाके क्षेत्र जे अइ तिनका पर ताहि क्षेत्रमे पैर रखा गेलनि। एक सए प्लस जे गाँवमे जे शिवजीके मन्दिर छनि, जे पुनर्निर्माण प्रक्रिया छै, ओ शिलान्यास भऽ जेतै, तऽ सब सब छै। बाँकी जे आसपासमे जे गाँवके लोकसब छथि, तिनका सबसँ आग्रह प्रार्थना जे हुनका दे दर्शनके अभिलाषी छी, से निश्चित रूपसँ आबी, लेकिन शान्ति व्यवस्थाके रखैत, कोनो तरहक जे छै से नहि होइ, शान्ति व्यवस्था राखी। 21 तारीख एखन तक जे निर्धारण छै, ओ 21 तारीख तक, 21 तारीखके बुधवारके जे छै से 10, 10, 11, 12 बजे तक बीच तकमे ओ पहुँच जेता। इएह एखन तकके प्रोग्राम छै। जब शिवांश बौआके उपनयन केने रहियै, तऽ ओहि समयमे पूरा एरियामे ई शोर भऽ गेल रहै जे बागेश्वर धाम सरकार औता औता, लेकिन ओहि समाजमे जे छै उदासी देखैके मिलल यऽ, ओहिके बारेमे की? एक्चुअली की होइ छै जे भक्त आओर भगवानमे जाबे तक भक्तके पूरा कम्प्लीट नहि होइ छै ताबे तक भगवानके आगमन नहि होइ छै। तऽ भऽ सकै छै जे ओहि समयमे हमर जे जे भक्तिभाव छलैए ओहिमे किछु ने किछु कमी छल हेतै, ताहि दुआरे ओहि समयमे ओ चीज पूरा नहि भेलै। आओर एखन आशा करै छी जे एहिबेर भऽ जेतै आओर बढ़िआँसँ हेतै, सभकिछु नीक जकाँ रहतै। जे छै बस ओहिमे उपनयनमे जे छै से हुनकर जे छै से अपन बहिन आओर बहिनो जे छै से आशीर्वादके दै लेल आयल छलखिन हेँ, आओर ओहो हुनको रहनि अबैत रहनि। लेकिन इएह बात कहलहुँ जे भक्तिमे किछु कमी चल हेतै, ओहि भक्तिमे हमसभ प्रयास केलियै जे नहि पूरा होइ। ईश्वरके कृपा रहलै, बालाजीके कृपा रहलै, हनुमानजीके कृपा रहलै, तऽ 21 तारीखके निश्चित रूपसँ अथिन जे छै से। आशा करै छी अहाँ सबके जानकारी मिल गेल आओर उम्मीद करब कि जते भी श्रद्धालु भक्तगण छी बागेश्वर धाम सरकारके, तऽ अहाँ सब आउ, बाबाके दर्शन करू शान्तिपूर्वक ढंग से। आओर विशेष बड़का कार्यक्रम नहि, शिवांश बउआके आशीर्वाद दैके लेल आबि रहल छथिन, अहाँ सबके जानकारी छेबे यऽ। आओर मिलै छी अगिला वीडियोमे, हम चाहब एहि वीडियोके ज्यादा शेयर करब। मिलै छी अगिला वीडियोमे, तब तकके लेल धन्यवाद।